नमस्कार दर्शक सब, अखनी अपने सब देख रहल छी अहाँ सबके समक्ष ई मिथिलाञ्चलके मैथिली प्रसिद्ध सिंगर सर अहाँ सबके समक्षमे यऽ जे एगो अछि अरुण विजया जी। नमस्कार। और संगे इशिका जी। नमस्ते, प्रणाम। और इनका सबके साथ दऽ रहल अछि हमरा सबके ई मैथिली भाषामे सपोर्ट केनिहार नालिस्ट अर्जुन विश्वकर्मा जी। नमस्ते। तो अहाँ सबके बहुत बहुत स्वागत है कार्यक्रम में। जी धन्यवाद। धन्यवाद। तो चलो अरुण जी से हम कुछ बातचीत करना चाहब। अरुण जी, जी अपने के गीत सब बहुत दिन से बहुत एक पर एक गीत सब मार्केट में हिट भऽ रहल यऽ। अपने सबके जे गीत एगो बहुत बेसी पॉपुलर भेल जे हे दुर्गा मैया शरण में बजा लिया, जी जी जे अपने दुओ अहाँ आ इसका दुओ जी गाबने छियै, तऽ ई गीत लगभग लगभग अहाँके मैया जीके नामसँ गीत छै। तऽ हम चाहब जे एक बेर ई गीत अपने अपन सुमधुर आवाजसँ ई दर्शक सबके सुनैतियै। जी जरूर। जी जी, कुछो चीज शुरू करे से पहले मैया रानी के भजन तऽ होवा के चाही, तऽ जरूर सुनाए। चल। हे दुर्गा मैया शरण में बुला लिया, हे दुर्गा मैया शरण में बुलाइहा, भगतन के अपने मैया, भगतन के अपने मैया दर्शन देखा दिहा, हे दुर्गा मैया शरण में बुला लिहा। हे दुर्गा मैया शरण में बुलाइहा। हे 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 श्रीधर के भक्ति जग में इतिहास हो गई। श्रीधर के भक्ति जग में इतिहास हो गई। माई के चरण में ऐसन ऊ खो गई। हाँ, माई के चरण में ऐसन ऊ खो गई। संकट समय में मांगे, संकट समय में मांगे करील सुमिरन। हे दुर्गा मैया शरण में बुलाइहा। हे दुर्गा मैया शरण में बुला लिहा। चलो बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। अरुण जी से हम किछु बात करऽ चाहब। अरुण जी, हमरा बुझाइ लगभग लगभग जते बुझल यऽ ओहि हिसाबसँ अपने बहुत पहिलेसँ लाइनमे लागल छी। कते सालसँ अपने ई लाइनमे लागल छी संगीतके यात्रामे? जी हम 8 क्लास से लागल छी लाइन में। तो ओना पहले शुरू में सिखली कुछ दिन, ताहिके बाद कैसेट सब निकालऽ लगली। कतेक कठिनाइ छै अहाँके ई लाइन? जी शुरू में बहुत दिक्कत भेलै, बहुत एकदम, लेकिन अभी धीरे धीरे जेना ही गीत सब निकालने के लिए तेनाही आदमी सब सुनलकै और प्यार देलकै, तऽ वएह हिसाब से अभी तेना इजी लागि रहल है। कठिने तऽ कठिने हेबै, लेकिन हमसब जे दिल से काम कर रहल छी तऽ हमरा इजी लागि रहल है, बढ़िआँ लागि रहल है। इशिका जी, जी मतलब अपनहु के बुझा रहल छै अपने सब लगभग दू आदमी ड्यूएट में बहुत सारे गीत गाबने छियै। लगभग कते गीत गाबि लेने अभी तक में? गीत डुएट में 100 गो हेतै। अच्छा। 100 जते पुनि गेल हेतै। चलू अरुण जी, अहाँके अभी तक में टोटल गीत कते पुगल यऽ? टोटल गीत कहबै तऽ मैथिली कम छलै, हम शुरूमे भोजपुरी बेसी भऽ गेलै। अच्छा, तऽ भोजपुरी। 200 से ऊपर गीत होतै हमर। हाँ। ओ सब मिला के दूगो सब मिला के, जी, जी। चलो इशिका जी से हम एगो बात कहले चाहब जी जे इशिका जी, अहाँके घरमे कोई अहाँके ई संगीत लाइन से कोई छल कि अहाँके गॉड गिफ्ट यऽ? जी हमर घर में, घर परिवार में कोई नहीं, आइ तक हमर खानदान में कोई नहीं संगीत लाइन में, संगीत लाइन, फिल्म लाइन कुछो में नहीं है। मतलब हमरा तऽ बचपन से छलै कि हम गीत जब सुनै छली हम, तऽ हमर मन एकदम हर्षित हो जाइ छलै कि। तऽ हम हमरा बचपन से सपना छलै कि हम एगो बहुत बढ़िआँ गायिका बनबै, मेहनत करबै और फैमिली के नाम रोशन करबै, लेकिन हमरा घरमे अलाउड नहि छलै ओ। ताहिके बाद अलाउड नहि छलै, ताहिके बाद हम सक्षम भेली बादमे, ताहिके बाद हम शुरू केली। तऽ हमरा घरमे कोइ नहि छलै। गॉड गिफ्टेड कथी कहबै, गॉड गिफ्टेड हमर आवाज है, आ ताहिके बाद मेहनत करै छी 3 साल से, तब कनिका गाबैके लायक भऽ गेल छी। अच्छा, अपने सुनाइमे अबै छै अहाँके, देखियौ कोनो भी बढ़िआँ काज करऽ खातिर बिना टीचरके ज्ञान नहि छै, बिना गुरुके ज्ञान नहि छै, तऽ अपने कोनो गुरुके सीखल छै गुरुसँ या कि अपने अहाँ ऑटोमेटिकली अपने करै छियै? जी जी, सीखने छी कि बिना सीखल के जे होइए ने गायकी नहि होइए, कि गीत तऽ कोइ गा लै है, लेकिन जे सीखल में गायल आ बिना सीखल में गायल में बहुत अंतर होइ है, फील के अंतर होइए, हरेक चीज के अंतर होइए। तऽ हम सीखने छी, 3 साल से सीख रहल छी। हमरा सिखेने छथिन अरुण विजय जी। हिनके से हम सीखने छी, ई हमर गुरु छथिन। अच्छा, पहिलका गुरु अहाँके इएह छै? जी, जी, इहे छथिन। चलू, बहुत बहुत धन्यवाद। और संगे हम अपने सबसे ई कहले चाहब जे सुनाइमे आबि रहलै जे इशिका जे एगो सिंगर मात्रे नहि भऽ कऽ अभी मिथिलाञ्चलमे मैथिली भाषा लऽ कऽ विभिन्न यूट्यूब सबमे अहाँ सबके जे एगो विभिन्न कैरेक्टर यानी कि अहाँके विभिन्न रोल अपने अभिनयके जे पात्र सब निभा रहल छियै, ई केना सम्भव यऽ? अहाँके एक तरफ एगो गायिका अचानक अहाँके कथी कहै छै से अभिनय तरफ लागल, ई कोना, कते कठिनाइ भऽ रहल छै? कठिनाइ तऽ बहुत भऽ रहल छै, कैलाकि एगो सिंगिंग, एगो सिंगरके जे आवाज बचा के राखऽ पड़ै है, आ ताहिके बाद हम एक्टिंग सेहो करै छी, ओहिमे अहाँ सब देखबे करै छी कि बेसी बाजऽ पड़ै है। तऽ ओ दुनू मेंटेन करऽमे बहुत दिक्कत है, लेकिन तैयो मेंटेन कऽ रहल छी, कैलाकि हमरा सबके ग्रुपमे जखन अरुण जी यूट्यूब चैनल खोलने छलै या कोनो यूट्यूब चैनल छलै, तहिया एक्ट्रेसके कमी छलै कि, तऽ उनका खोजऽ पड़लै बहुते गोरा, कोइ नखरा देखबै, कोइ कथी कहै, कोइ भाव खाइ, कुछो होइ, तऽ ओ सब देख देख के हमरा नहि निमन लागलै। ताहि लए हम सोचली कि इनका सबके लागि हमे ओ कैला चीज, ओ चीज कैला नहि सिखबै आ कैला नहि करबै, तऽ तहीके लागि हम ई चीज सिखली और अपन ग्रुपके लागि हम अभी करै छी। जी, एगो प्रयास अहाँके, अथक प्रयास अहाँके अभी सफल भऽ रहल यऽ। जी जी। चलू, बहुत बहुत बधाई। ओना बहुत आदमीके हम तऽ रिक्वेस्ट कऽ कऽ कि हमरा चलू, हमरा चैनलमे काम करू, लेकिन नहि काम करते द्वारा अकरे तैयार केलिए आ ई बढ़िया से मेहनत केलकै, अभी देखियौ बढ़िया है। चलू, कोशिश कैला पर कथी नहि होइ से तऽ ओ तऽ सही बात छै। जी। कोशिश करैवलाके कहियो हार नहि होइ छै। नहि। चलू, फेरसँ अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। आओर हम किनका इशिका जी से इनका अर्जुन तरफ हम किछु बातचीत करै लए चाहब। अर्जुन जी, अहाँ एते बढ़िआँ रिदम बजा रहल छी, एते बढ़िआँ नाल प्ले कऽ रहल छियै, अहाँके ई कतऽसँ सिखलियै? जी, कहबै तऽ हमर बाबासँ लए कऽ बाबू दादू सब बजै छलै घरमे, लेकिन मेन हमर बाबूजीके देन छी। अच्छा, ई अहाँके फैमिली बैकग्राउंड छल जे अहाँके सब कलाकारिते लाइनमे या के रिदमेमे या एनालिस्टमे जते भी है सब लागल छल, तऽ अहाँ अपन बाबूजीसँ ई मतलब सीखने छियै? जी जी। चलू, बहुत बहुत अहाँ सबके मिथिलाञ्चलमे अहाँ सनक आदमी सबके बहुत बहुत काज यऽ। अब बातचीतके हम अगाड़ी बढ़ैत आओर बातचीत हेबे करत, बीचमे हम इशिका आओर अरुण जीसँ अनुरोध करऽ चाहै छी जे अहाँ सब आधुनिक लोकगीत सब बहुत रास गीत सब गबने छियै, ताहिमे अपने हमरा सबके लोक कल्चरल जे गीत सब होइ छै अहाँके, एहिसँ बहुत पहिले पहिले गाबै छलै गीत सब, ओहि टाइपके कोनो अपने सबके गीत सुनैमे आयल अहाँ सबके गीत आब रिकॉर्डिंगके क्रममे है, ओ गीत 2 लाइन गुनगुना देतियै। जी, एकटा गीत आबैवला है, ओना रिकॉर्ड अभी तऽ नहि भेलैए। जी। जेके राइटर छै बी एन पटेल सर जी। जी। तऽ एक लाइन बस गुनगुना छै हम। जी। टुटली मरैया के हम छी राजा, आ करै छी गुजारा थोड़े मे, तोर मन लागो न लागो पता रे के, मोर मन लागैया तोरे मे, तोर मन लागो न लागो पता रे के, मोर मन लागैया तोरे मे, टुटली राजा करै छी गुजारा तोरे में। तोर मन लागो न लागो पतर की, मोर मन लागैया तोरे में। तोर मन लागो न लागो के गोरकी, मोर मन लागैया तोरे में। टुटली बरैया के बने जे रानी, टुटली बरैया के बने जे रानी, कलिया पर गुजारा तोरे में। तोर मन लागो न लागो पतरिया, मोर मन लागैया तोरे में। तोर मन लागो न लागो करिखुआ, मोर मन लागैया तोरे में। Thank you. चलो, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके जे अपने सब मिथिलाञ्चल और मैथिली भाषाके लऽ कऽ एते बड़का योगदान दऽ रहल छी, एते बड़का काज कऽ रहल छी। फेरसँ अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। सङ्गे जाइत जाइत अहाँ सब दर्शक सबसँ की कहै लए चाहब और ई चैनलके लायक की कहै लए चाहै छी? जी, हम सब कहऽ चाहब कि अहाँ सब प्लीज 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 ई चैनल के लाइक, शेयर, सब्सक्राइब और नीक नीक मीठ मीठ कमेंट जरूर करब, कियाकि ई चैनल में अहाँ सबके एंटरटेनमेंट के लागी भरपूर चीज है। ताहिके लेल जरूर जरूर बेल रेड बेल आइकन के जरूर दबाएब और भरपूर मनोरंजन लेब। आ मनोरंजन एकेटा से नहि, कॉमेडी, गीत, संगीत, अहाँके हर टाइप के एहिपर मिलत। जी जी जे अहाँ जे खोजबै से मिलत। तेहन टाइप में। जी, तऽ जरूर जरूर सब्सक्राइब करब, तबे अहाँ सब लग ई चीज सब पहुँचतै। सब्सक्राइब नहि करबै तऽ नहि पहुँचतै, ताहिके लेल जरूर सब्सक्राइब। एक बेर चैनल के नाम कहि दियौ। जी, चैनल के नाम छै हर्षित हनी। हनी। जी। जी, धन्यवाद।